नया साल चलि अलै, मुर्गा के व्यवस्था तऽ करऽ पड़तै न। ओहि साल तऽ ओ फेकना से ठकि लेने छली दूगो मुर्गा, आब ओहि साल ककरा से ठकू? आइडिया! ई लडुआ मुर्गा वाला के बड़ फेमस सुनै छी आइ काल्हि नाम। जाइ छी, अकर केहनो कऽ के पटा के ठकि लै छी, आ नहि मानलै तऽ दोसर आइडिया तऽ हमरा बुझले है, आइडिया कुमारी छी। जाइ छी। रे पीपी। हाँ। रे, ई मुर्गा छोट भऽ गेलै, एकरा सुइया देबऽ पड़तै। तऽ कहलियो ओहि दिना डॉक्टर के बुला के लावा, तऽ नहि लोन भरलो। हे रुका न, सबटा सुइया दवाई सब लेने छियै। अपने से पकड़ि के एकरा धऽ देबै तऽ कनि मोट होतै। 3 किलो 4 किलो के जे भऽ जेतै ने, तब जे है जे एकरा बढ़िआँ। हाँ हाँ हाँ, जो जो जो, निकाल निकाल, छोड़ दे। पानी दऽ देलही ना? हाँ, दऽ देलियै पानी। निकाल रे। एहि बाजी तऽ अपना सबके जे होइ छै, देखी ना, कथी ला से बुझलाही? कथी ला? अरे, सब बिजनेस तऽ केली। हाँ। कपड़ा के दुकान केली, किराना दुकान केली, जतेक बर्तन भाड़ा सब चीज के दुकान केली, लेकिन एकोटा में नफा नहीं भेलो। नहि भेलै। आ एहि बाजी अपना दुनू पार्टनरी में जे पैसा खर्चा केने छै, तऽ देखिए में एतनी टटा आनलियै आ सुइया देलियै, तऽ एके महीना के अंदर में सब 1.5 किलो 1 किलो के भेल। 3 किलो 4 किलो के भऽ गेलै। सुन, नया साल में है ना, सबके सेल कर देबऽ के। हेतै। खुदरिया नहीं बेचे के है। हाँ। पूरा दुकान वाला के सेल करे के। आ खुदरिया बेचबै तऽ 400 के। ओ, होतै होतै। है मुर्गा वाला, केना दै छै मुर्गा? मुर्गा 300 के है। 200 रुपये तऽ मुर्गा मिलै छै सब ओ जगह। कतऽ भेटै छै? मुँह देखा दऽ दै छै। सब जगह 200 रुपया कोई मिलै छै। मिलै 200 के। देखा, हम सब कच्चा लड्डू नहीं खेने छी, पक्का लड्डू खेने छी। केना देबह तू? हैं? केना देबह? 300 रुपये तोरा भेटता। सौंसे मुर्गा नहीं देबह, जोखि कऽ देबह 1 किलो। जोख के देबह? हाँ। 200 रुपये दऽ रहा जोख के। जा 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 जा, रास्ता नापा, रास्ता नापा। दिमाग बड़ तेज छै, जेना अपने मुने पूंजी में भऽ जाइ है। 200 रुपये लै छै। तेरा बुझाइ फ्रीजे के मुर्गा है। ओना नहीं। नमस्ते। नमस्ते। कहली अपने छी लडुआ? हाँ, हम छी लड्डुआ, ये पीपी। पीपी, हाँ, ओना पीपी हेटा है। कहली अपने के दुकान तो एते फेमस है ना। हाँ। अपने के नाम एते फेमस है, लडुआ हाँ, तो के बैठो ना। मुर्गा दुकान। हाँ। जमाई गे। देखियौ, ई मुर्गा दुकान ई भविष्य में बड़का भारी बिजनेसमैन बनै छी। पार्टनरशिप है। चुप रह। पीपी से पार्टनरी? बाप रे, 40,000 रुपया इहो देने है। 40? ए, हमहूँ लगेने छियै तब ई गोदाम खोललियै। एहि बाजी कमा कहै कि ना बड़का एकदम सब ना। अहाँके की लेबाक है से पहिले कहू ना। हमरा तो मुर्गे लिए के है। मुर्गा के दुकान में सोना चांदी तो नहीं लिए हवे हम। ओना सोना चांदी के दुकान दादी हम रे। लिए हवे करतिए। जो ओनी से किलो बटखरा लेने लीजिए। हाँ, जाइ छी। ना, सुनू ना, बैठा वाला तऽ कुछो ना है। ओना छोड़ू ना, हम बहुते बैठे छी। आ, सुनू ना। कहलिए। अहाँ यदि लेबै ने मुर्गा, हाँ, ककरो नहि कहबै, मंगनी दऽ देब। सच्चो? हँ। गे माय गे, तो अहाँ दू ले ना। अहाँ लेबऽ चाहै छियै? हाँ। हैं? ककरो नहि कहबै, खाली एगो बात, हमरा जरे कखनो कखनो के भेटल आयब, गप सप करब। हे देखिए, हे ते केला नहीं भेटबै? दियौ ना। देखियौ, ता पूंजी लगेने छी। हाँ, हाँ। आ सबटा जतेक पूंजी में आमदनी होतै ने, सब आमदनी अहाँके। हेते हेते, तो हेतै दियौ ने? ना ता। रुकू, दै छी। गे माय गे, ई तो झट दानी मान गेलै। हम तो कहने चली कि कनी मेहनत करऽ पड़तै। एना के पकड़ू। ई मुर्गा है कि हेलीकॉप्टर है? मुर्गा है ये, 1.5 2 किलो के। एना के पकड़ू, एना के मूड़ी पकड़ू ना, ई है, हाँ। ई मुर्गा है कि गोड़ है? गोड़ है, कहले गोड़ पकड़ू। हैं? मुर्गा उगा उधारिये दै छ? उधारी कैला देबै बाद में? मंगनी है। एगो एगो बात सुनै छी, हिंग उधारी चैत करारी। सुनै छी, उधारिये हिंग बेचै है आ चैत महीना में जाकर ढौआ उसलै है, तहिना एकरा उधार। ना करे तऽ एक महीना में ढौआ उसाल भऽ। बेवकूफ छै तो, अखनी दऽ देलियै आ लगन पाती में ढौआ उसलबै। हे, अहाँ तऽ खाली हमरा मंगनी देलियै। मंगनीये। ई हमरा मंगनी देलकै ता। ई केहन बात नहि अहाँ बुझै छियै। कम कस कऽ फुकबै तऽ ओ नहि बुझतै, ओकरा जोर से फूकऽ पड़तै तऽ ई अहाँके कहल कि हमरा मंगनी देबै। हाँ, तू केना मंगनी देलहक? केना? हम हम अपन हिस्सा देलियै कि ना? तू अपन हिस्सा देला, पार्टनरशिप में हिस्सा होय है? हिस्सा के बात नहीं है, तोरो कियो आदमी हो तो प्राइवेट आदमी तो हूँ एगो छोटकी माता दिया। कतनो प्राइवेट आदमी होत ना, तैयो हम लेबै पैसा। तू कह, तू ले पैसा। हां तू बड़का बारी दिमाग के छै हम जाइ छी। हेतै, जाओ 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 जाओ। अब बढ़िया से काट के एकरा करक है। हां हां हेतै। रे लडुआ ए क्या गो बिकलो रे मुर्गा? भोर से जनवरी दिना बेचबै ना। अरे जनवरी दिन लोग धाई धाई किन के देखै छै, कते दुकान काट काट के बेचे है। काका गु लागल है। ऐसे गु नहीं लगते तो अमृत लगा दिए कहीं बकरी दिए हैं। हम कहले हम जाइ छी है काका, हम जाइ छी। अरे रुक रुक रुक, पाई चल तो अपने रुक। हां हां देलकै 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 देलकै। चलिए चट्टा ओकरा तू किया मारै छी? ओकरा बदल ने दे, उ कहै छै नहीं देलकै। बाजा के बात नहीं, ई सार के जहिया से पार्टनरी में रखलिए ना, ई जहिना अपने बंठ है एतरी के पीपी तेरे हमर मुर्गा के कतबो सुइया दै छियै तो वहिना के वहिना। तू दै जा किन किन के सुइया। तू ई छौड़ा झूठ नहीं बजै, सही बजै। तोरा 1 लाख टका देलियो कपड़ा दुकान के ला, चटपटियो में तू घाटा लगेला, तरकारी वाला के ला ओहो घाटा, फेर एहिमे सजनी तू घाटा लगबै ला काज करै छै। काका अहाँ से बात करो, हम जाइ छी। ए गड़िया गए काका तोरा तू जाय दियौ ना, जाय दियौ ना। मुर्गा लगा मुर्गा, अरे तोरा मुर्गा पकड़। हम नहीं देबै, नया साल में हम कथी खाएब? उड़ाई के मारि देबो मुर्गा ले। अरे हो यौ अहाँ तो कहै छली केओ कुछ नहीं कहते, मंगनी में ला जाओ। हां केओ कुछ नहीं कहै छै, चार के मंगनी में हम पाई देने ये पाई देने के सदा बुरा देला। निकाल के कथी के हमरा पालो हम तो भाई। अरे यार सार ओ बाबा ओ बाबा तू भाई हमरा के मुर्गा लगा तू पालो भाग तू भाग तू लागलै अरे भाई तू सबटा बुरा लिखिया से कटा। हम कहलिए गई की बेसी होते एकरा घर रे सार उधारी लगा के बेसी हटे गई की बेच के बेची हटे। सुने ना हमर बात, देखो नहीं हाथ में कथी पकड़ो न गनी, पकड़ो दे गनी की भेलो दिया दे। देखो गे my गे तो दिमाग है। रुक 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 देखा हमर बाप, हमर बाप दिने देखा रे जे लड़की के हाथ पकड़ने है। की भेल बेटी के खराब लोग है बाबू। चुप चुप हाथ चुप, यहाँ के इज्जत बचवा वाला लडुआ काफी है। सुतु ये जे है कि ना बुढ़वा एक नंबर के हरामी बुढ़वा है। ए झूठ बाजे, झूठ बाजे सार हम टांग देबो ऊपर में। हम कछि ई सब हमरा मुर्गा देल के मुर्गा के पैसा लेलकै आ कथि कहे जो हम नहीं देबो, मुर्गा छीन के हाथ पकड़े लागलै। बूढ़ में की काज हम तो नहीं करबे बूढ़ में एहन काज करै है तरीका चुप तोरा है तोरा नहीं हमरा मुर्गा दऽ दियला। हमर मुर्गा हे केना दे पहिले दिन मुर्गा के पंचायत बैठबै, तोरा नंगा झाड़ क देबै हम। पंचायत बैठबै, निकाल के मुर्गा निकाल। गे सुन ना सुन ना, दोसर बात पर कहि न पाई कान देलिया हम देले। देख हमरा देखिए ए लडुआ देली मुर्गा ब्लैकमेल करै है। हैं बाप के हाथ पकड़ा दू बार कौड़ी के हटा कौन के हटा के हटा मुर्गा दे। तो ही कह चला जा नहीं दाई नहीं दाई आप कह जा दाई जा तो ही काका सब आओ देखो ना। अरे गोल लग दिया मुर्गा ले जो जो निकाल ले लेकिन दिया हाथ पकड़ने रहा। एना लेकिन दिया है हमरा सब बुढ़ारी में काज करै छै, हमरा बटर की पर हम यहाँ समझाबे नहीं छी। एक नंबर के चोट्टा भाव है। अरे हे तोरा मुंह पाड़ देबो। बूढ़ भगला नाक लगले छै तोहर। देखो ना चश्मा, चश्मा देखो ना बुढ़वा में जवानी फुराई है। जल्दी ला ने पीपी का। अरे जल्दी निकाल ना एकरा दो, जल्दी निकाल ना। ये दैया या जी हां यह बुझाई है। ओ जे बड़का ल लेलकै सार पीपी देलकै। तू कहले ए बुढ़वा एक काज सामने करो, अहूं जाओ जाओ। सुन ना गई के भेटी है। अरे सार दुकान तू बंद कर, आई बाबा नहीं हटे दुकान साहब को हमरा घटा। अरे बंद कर भी निकाल निकाल दे तू घर से निकल दो। एक बेटी के मोबाइल नंबर दे ना गए ले दो चार लो चार भाग दो भाग काका हो कल ऐसे बड़का नहीं भाग लाग भाग लाग नहीं हम तू दुकान बंद कर निकल चल। कथि कहै छलै ना? हां का पैसा नहीं टाइम दै छै उधारी आ चैत महीना में वसूल करबै। अरे सार चैत महीना में उधारी सार सब एहने कह के तू दुआ आइ हम बुझ गेलियै जे एते पाई सब डूबे लगैया या करनी भैया कर दे ओकरा। पिंगल काका सुना सब जे तोरा पिंगल पिंगल कहै छौ वही चलते दिमाग नहि लगबै छा, एके बेर सोच लै छा। हम ओकरा मंगनी दै छलियै एहि दुआरे लऽ गेलै ना, ओकरा से प्रेम से मोबाइल नंबर लेबै आ मोबाइल नंबर लऽ के लव लव वाला बात बतियाबै। सुन ना सुन ना, आ जखने लव भऽ जेतै तऽ तू कहियह जे 5 लाख रुपया 10 लाख रुपया दहेज तऽ तोहर मुर्गा के दाम चलि एतै। कथि कहै छौ? जते बिजनेस व्यापार चल गेला, जते छोरी निमन निमन होइ जते एना स्टे करै छलै। अरे रे ओकरा तू मारे क्यों से ये बात कहै छौ? रे चाभी मारली टाला चल सार के छोड़ दे। जे डबो लगलै, मुर्गो लगलै। जाइ छै चौड़ी के पच्चे पच्चे रे बारै छियै। जखने पकड़तै तऽ मुर्गा मुर्गा लऽ लेबै आ नहि देतै मुर्गा तऽ मोबाइल नंबर लऽ लेबै। हे के दैया, पाइयो नहीं देलियै, मुर्गा लऽ लेलियै। के दैया, आब नया साल पूरा मुर्गा के फ्राई कऽ के बनेबै। के दैया, ई छै सिका के दिमाग। ओने आदमी हमरा आइडिया कुमारी कहे, चल रे मुर्गा, आइ तो गेल।